नमस्कार। अहाँ सबके सब लोकनि के प्रणाम। आशा करै छी धीरे धीरे कऽ के लोक सब जुड़ता। हमरा दूटा विषय कहलनि हेँ सविता जी, एकटा प्रवासी के संबंध में, दोसर लेखन शैली के संबंध में। मैथिली में तऽ हम नहि लिखै छी, कम लिखै छी। एकटा ब्लॉग बनेने रही से बहुत कम लोक पढ़लनि। फेसबुक पर कखनो कखनो लिखलहुँ, ओहो पढ़ल गेल, लेकिन हिन्दीमे हम लिखै छी बेसी। तऽ लेखन शैली हमरा कहलनि तऽ हम कहलियनि मैथिलीमे तऽ हम शून्य छी, हमर कोनो योगदान नहि अछि, तखन अहाँ हमरा किया बजा रहल छी? कहलनि कि नहि, आन इनपुट चाहिए वैश्विक रूपसँ कि केना की भऽ रहल छै आन ठाम, ताहि सब पर किछु गप होइ। तऽ से सब हम कहि सकै छी। आओर प्रकाशन के संबंध में कि केना की चलि रहल छै आन ठाम अंग्रेजी में वा हिंदी में, तेकर चर्चा हम कऽ सकै छी। या एकटा नव विधा एलै है डिजिटल पब्लिशिंग, तऽ तेकरो संबंध में हम गप कहब। और प्रवासी के संबंध में बस एते कहब जे प्रवासी मैथिल की आनो सब जते प्रवासी छथि सबके एके तरहक चीज देखल जाइ छै, चाहे नॉर्वे में कतहु से अबै छै या जे बहुत पहिने चल गेलै या जे पीढ़ी सब छै, तऽ तिनका सबके एतऽ बैसल मोन होइत रहै छनि जे इंडिया में की भऽ रहल छै, ओतुक्का पूरा दिन खबरि रखता, मैथिल आंदोलन से जुड़ता, मैथिल अस्मिता के संबंध में गप करता। तऽ ओ जे मूल उन्मुख कहि सकै छी, मूल उन्मुख भऽ जाइ छथिन अपन जड़ि के तकैत, लेकिन रहथिन एहिठाम, एहिठाम से कतहु जेथिन नहि। एकटा मोन में रहतनि कि रिटायरमेंट हेतै तऽ तखन जेतै, लेकिन ओ फँसि चुकल छथि, आब एतऽ से जेता नहि। तऽ प्रवासी के तऽ सएह रहै छनि। आओर जे केंद्र में छथि, जे मूल में छथि, तिनका कखनो कखनो मोन होइ छनि जे की चलि रहल छै अमेरिका में, चाहे की चलि रहल छै यूरोप में, तऽ ओकर मुँह जे हुनकर मुँह मूल नहि आन ठाम भऽ सकै छै कि कने अंग्रेजी पढ़ि लै छी किताब, कने आन चीज। तऽ हुनका ई दोष नहि देल जा सकै छै जे ओ मैथिली किया नहि पढ़ै छथि या प्रवासी जे छथि से किया मैथिलीमे। ई नॉर्मल एकटा रेस्पॉन्स छै कि अहाँ रहै छी नॉर्वेमे तऽ मोन करत जे हिन्दी पढ़ि ली, आ जखन रहबै दरभंगामे तखन मोन करत जे अंग्रेजी पढ़ि ली। तऽ ई साधारण चीज छै जे कि होइ छै। हँ, गोर लगै छी सविता जी, उषा किरण खान जी, गोर लगै छी अहाँ सबके, और जते लोग जुड़ि रहल छथि सबके प्रणाम। मैथिली में हमर दोसर लाइव छी, एहिसँ पहिने कोरोना के विषय में रहे, हम चिकित्सक छी ताहि दुआरे, लेकिन हम आब कोरोना से अकच्छ भऽ गेल छी अपनो, तऽ ओकर विषय में हम नहि बेसी गप करब। एतबे मानि लिअ कि जाहि देश में हम छी ताहिठाम से बीमारी चल गेल, और हमसब हमरा सब एहिठाम 3-4 हफ्ता पहिने आयल छलै हे, तऽ 3-4 हफ्ता के गैप के बाद भारतो से चलि जेबाक चाही या घटबाक चाही, तकर आशा हम कऽ सकै छी जे नॉर्मल कर्व होइ छै ताहि हिसाबसँ। दोसर हमर रहै जे मुद्दा कहलनि हेँ लेखन के विषयमे, ताहिमे कहब किछु किछु हम इनपुट देब जे की भऽ रहल छै एहिठाम। एहिठाम की होइ छै, नॉर्वे तऽ बहुत छोट देश छै, लेकिन एतऽ बड्ड बेसी किताब प्रकाशित होइ छै और बड्ड बेसी पढ़ल जाइ छै। एकटा नॉवेलिस्ट छथि यो नेस्बो कऽ के, तिनकर किताब सब तते बिकेलैए, इंडिया में सेहो बिकेलैए, जखन कि एतुक्का जनसंख्या छै अहाँके पटना जते, और तखन जे छै लाखों प्रति बिका रहल छै। एकटा एवरेज लेखक हम कहबनि कि बहुत बढ़िया लेखक सेहो नहि छथि, लेकिन ओ चीज के जे छै जे प्रमोट कयल जाइ छै, जे एकटा प्रकाशन उद्योग जे एहिठाम चलि रहल छै, तकर गप हम कहै छी जे केना की भऽ रहल छै। ओहिमे एतुक्का भाषा छै नॉर्वेजियन, ओहिमे लिखल जाइ छै, और एकर बगलमे एकटा देश छै स्वीडन, ओतुक्का भाषा स्वीडिश छै, फिनलैंड के भाषा अलग छै। तऽ यूरोप में छोट छोट देश सबके अलग अलग भाषा छै, आ सब अपन अपन भाषा में लिखै छथि। लेकिन करै की छथि जे ई सब क्रॉस रीडिंग बड्ड करै छथिन। जेना नॉर्वेजियन जे छै से स्वीडिश के किताब के हुनके भाषा में पढ़ि लेत, आ स्वीडन वाला नॉर्वेजियन के किताब के पढ़ि लेत। एकर यदि समकक्ष देखबै तऽ जेना बिहार छै तऽ ओतऽ एकटा मैथिली भाषी लोक सब छथि, भोजपुरी भाषी लोक सब छथि, मगही भाषी छथि या आन आन भाषा के, हिनकर बीच में क्रॉस रीडिंग कते छनि तेकर गप हुए। कियाकि हमसब जखन एतऽ देखै छियै कि नॉर्वेजियन आओर स्वीडिश जखन संगे बैसैया तऽ ओ दुनू गोटा अपन अपन भाषामे गप करैया, बुझि जाइया। जेना बिहारोमे यदि ट्रेनमे कोइ भोजपुरी बाजि रहल यऽ, अहाँ मैथिली बाजि रहल छी, तऽ दुनू एक दोसराके बुझि जेबै, कोनो दिक्कत नहि हेतै। तऽ से तहिना लिखैयो पढ़ैमे यदि मैथिलीके लिखल किताब कोनो भोजपुरी भाषी पढ़ि लै छथि या भोजपुरीमे लिखल किताब मैथिली भाषी पढ़ि लै छथि, तऽ रीडरशिप एके बेर बढ़ि जाइ छै। तऽ एतुक्का कहै छै जे स्कैंडिनेविया एकटा बना देलकै, 4टा देश छै, 5टा देश, और सब एक दोसर के किताब अलग अलग भाषा के किताब पढ़ि लै छै, कियाकि कने कने अंतर छै, जे डायलेक्ट छै ताहिमे कने कने अंतर छै। तऽ ई एकटा चीज जे हेबाक चाही बिहार के प्रकाशक सबमे कि अलग अलग बैनर तऽ छैनिहे, प्रकाशन के बेसी पाठक बेसी बढ़े, ताहि दुआरे एक बैनर के भीतर में मैथिली के सेहो किताब प्रकाशित होय, भोजपुरी के सेहो होय, मगही के सेहो होय, ओ एकटा कंबाइंड प्रकाशक होय और क्रॉस रीडिंग होय। ई हिनकर किताब पढ़त, ओ हुनकर किताब पढ़त, अपन रीडर तऽ छथे, आनो पाठक सब बढ़ल चल जेतनि, से होइ छै। दोसर, एहिमे हम अनुवाद नहि कहबै, मैथिली से भोजपुरी अनुवाद करैके कोनो तुक नहि छै, दुनू एक मने हमसब बुझै छियै जे ओतुका लोक सब छै से भोजपुरी खूब बढ़िआँ बुझि जेतै, मगही खूब बढ़िआँ बुझतै, ओहो मैथिली खूब बढ़िआँ बुझि जायत। अनुवादके तऽ बंगाली किताब सबके अनुवाद पढ़ैके जरूरत नहि पड़ै छै, जे लोक कने मने रुचि छनि जिनका बंगालीमे, से बंगाली किताब खूब बढ़िआँ पढ़ि लै छथि। तऽ एहिमे अनुवादक हमरा नहि लगैए कोनो जरूरत छै, लेकिन एक दोसर के क्रॉस रीडिंग हेबाक चाही, ई हम सोचै छियै। दोसर और छैयो अहाँके जे अकादमी स्थापित छथि तऽ ओहो अहाँके एक संगे मैथिली भोजपुरी अकादमी स्थापित छथि। बहुत लोक सब जुड़ि रहल छथि। हँ, सबके प्रणाम, करुणा जी, वंदना कर्ण जी, कृष्णकांत जी। हँ, तऽ ई एकटा गप कहलहुँ हम कि से एकटा रीडर बेस बढ़बैके एकटा चीज भऽ सकै छै जे लोक एक दोसरके भाषामे पढ़ै। दोसर चीज तऽ ठीके छै, अनुवाद, मैथिलीके जे किताब बहुत लोक लिखलनि हेँ, संगे संगे ओ हिंदी अनुवाद सेहो करैत चलि गेलथि, और ताहिसँ की भेलै जे या तऽ अपने केलनि या किनको से करेलनि, और तिनकर सबके किताब बेसी पढ़ल गेलनि। एतऽ छथि उषा किरण जे हुनका तऽ हुनकर किताब सब हिंदी मैथिली सबमे पढ़ल गेलै। एहिमे कियाकि मैथिलीमे जे मूल भावना जे हुनकर किताबके मैथिलीमे पढ़तनि से ओतुक्का परिवेशके बेसी नीकसँ बुझि जेतै, लेकिन हिन्दियो वाला सब कोनो हिन्दीमे जे पढ़ता उत्तर प्रदेशके लोक चाहे राजस्थानके लोक, तऽ ओहो ओ परिवेशके खूब बढ़िआँ बुझि जेथिन, कोनो दिक्कत नहि हेतनि। हमहूँ सब पढ़ै छियै, मानि लिअ पंजाबके कथा, मंटोके कथा यदि पढ़ै छियै तऽ ओ खूब बढ़िआँ बुझै छियै, कोनो एहन नहि होइ छै जे नहि बुझै छियै। और ओ लिखलनि उर्दूमे चाहे पंजाबीमे, ओ बादमे ट्रांसलेट भेलै। तऽ तहिना मैथिलियोके अनुवाद होइत रहबाक चाही। और ई और पैघ लेवल पर हम कहलहुँ, जेना नॉर्वेजियन के यदि किताब निकलै छै आइ और ओकर तुरंत अंग्रेजी अनुवाद जे छै से 1 लाख कॉपी बिका जाइ छै। योनेस्बो यदि मैकबेथ लिखलनि तऽ ओकर मैकबेथ के एकटा ओ केलखिन हँ फैन फिक्शन जेना छपलखिन हँ थ्रिलर, तऽ ओ बिका गेलै 1 लाख कॉपी, कियाकि ओकर अंग्रेजी अनुवाद तुरंत भऽ गेलै। तऽ हिन्दियो वाला सबके अनुवाद बहुत जल्दी जोर देबाक चाही, खास कऽ के यदि हिनका सबके किछु पुरस्कार जे कहै छियै नोबेल नहि भेटै छै हिन्दी मे चाहे मैथिली मे, या कोनो पैघ पुलिजर, कोनो पैघ पुलिजर तऽ नहि भेट सकै छै, लेकिन कोनो पैघ पुरस्कार नहि भेटै छै, तऽ तकर कारण इहो छै जे अहाँ अनुवाद कऽ के देबे नहि केलियनि तऽ ओ की पढ़थिन ओकरा, की ओहिपर एनालाइज करथिन। दोसर चीज जे छै हम कहब कि मीडियम विस्तार जे छै से आब जरूरी भऽ गेलै। अहाँ देखैत हेबै एखन कोरोनाके समय छै और जते पैघ पैघ प्रकाशक छथि ओ सब आब व्हाट्सएप पर कथा पठा रहल छथिन अपन कि पढ़ि लिअ, चाहे डिजिटल माध्यम के प्रमोट कऽ रहल छथिन कि ई बुक पढ़ि लिअ। आब जे लोक भरि जिंदगी कागज के किताब पढ़लनि हेँ तिनका तऽ डिजिटल किताब पढ़ैमे बड्ड दिक्कत। हमहूँ जखन बाहर एलहुँ हेँ हमरा हिंदी किताब तऽ एतऽ नहि भेटै अछि, अंग्रेजियो किताबमे हमरा दिक्कत होइए, कियाकि ई नॉर्वेजियन कने नॉर्वेजियन राष्ट्रवादी देश छै जे अहाँके अंग्रेजी किताब सेहो कम रखै छै, तऽ हमरा तऽ तखन डिजिटल पढ़ऽ पड़ैए हमरा सबटा किताब। एहिमे हम बहुत आभारी छियनि, विजय देव जी छथि कि नहि एतऽ नहि बुझल अइ, लेकिन ओ की केलनि हेँ कि रामदेव बाबूके जते कलेक्शन रहनि मैथिलीके सबटाके ओ डिजिटल पर दऽ देलखिन हेँ। आओर ओ एक से एक किताब छै ओहिठाम, ओहिमे डिजिटल आर्काइवमे अहाँके फ्रीमे भेट जायत सब किछु। मने हमरा तऽ भेट गेल गीतांजलि के अनुगीतांजलि छनि मैथिलीमे अनुवाद, ओ सब सबटा ओहिपर भेट जाइ छै। तऽ तेहन तेहन किताब सब लोकगीत पर बहुत किताब छनि हुनकर मैथिलीमे जे अहाँके भेट जायत। तऽ डिजिटल रीडिंग एकटा नव चीज एलै है, और एकर की हेतै भविष्य छै कि नहि ताहिसँ अलग गप छै जे एकटा हेबाक चाही, अहाँके प्रेजेंस सब ठाम रहबाक चाही। अहाँ कागज पर छपै छियै तऽ किछु 2 मिनट लगै छै हमरा किंडल के किताब के पब्लिश करैमे, हमरा बस ओकरा दै छियै 5 मिनटमे ओ किताब आबि जाइ छै। ओहिमे कोनो प्रोसेस किछु छै नहि, खर्चा किछु छै नहि, सब किछु फ्री छै। अहाँ किताबके किंडल पर दऽ दै छियै, जे किताब अहाँ प्रिंटमे देलियै तकर अहाँ वएह कवरके यूज कऽ के किंडल पर चढ़ा दियौ, अहाँके 5 मिनट पर चढ़ि जायत, अवेलेबल भऽ जायत। प्रवीण झा जे नॉर्वे बैसल छथि से पढ़ि लेता अहाँके किताब यदि चाहता तो। तऽ से प्रवासी मैथिल बहुत छथि, तऽ हुनका सबके जे किताब मंगबैत रहै छथिन चाहे अमेजन से चाहे कतहु, तऽ एहिमे भऽ रहल छै कि आब एकटा हमहूँ सब किताब कीनै छियै कागज वाला, किछु किताब डिजिटल पढ़ि लेलहुँ, किछु किताब, कियाकि आब भऽ गेलै कॉलेजो सबमे जे रिसर्च सब पढ़ै छथि तऽ ओ रिसर्च पेपर पहिने फोटोकॉपी सब करबै छलैए, आब सब ऑनलाइन पढ़ि लै छै सबटा, जे ई जर्नल सब रहै छै। तऽ जे रेगुलर अहाँके पढ़ै लिखै वाला आदमी छथि, अकादमिक दुनियामे छथि, हुनका आदत छनि स्क्रीन पर ओ पैघ पैघ आर्टिकल के पढ़ि के फेर आगू ओतऽसँ रेफरेंस उठेलनि, आन ठाम लेलनि। तऽ ई एकटा चीज हेबाक चाही। और आइ काल्हि हम देखलियनि कि खट्टर काका के एगोटा पाठ कऽ रहल छथि प्रतिदिन, एकटा कथा एकटा ओहिमे से पाठ कऽ रहल छथि, तऽ ओ जेना तेना पाठ कऽ रहल छथि, कोनो प्रोफेशनल नहि छथि, लेकिन हम कहै छी जे ओकरा बढ़िआँ से रिकॉर्ड कऽ के यदि कोइ पूरा हरिमोहन झा के कऽ दै छनि, ओना हरिमोहन झा तऽ बड्ड बेसी रेड छथि, हम तऽ कहबनि जे कम लोक जिनका पढ़ने छनि तिनका सबके दियौन अहाँ ऑडियो फॉर्मेटमे, तऽ जे घरमे काज करै छथि अहाँके गृहिणी सब छथि ओ सब पढ़ैके समय यदि नहि भेटै छनि तऽ ओ रेडियो पर चला देथिन, टेप चला देथिन, ओ चलैत रहतै कथा। और खूब बढ़िआँ आइ काल्हि वॉइस ओवर सब छथि अहाँके एहिठाम, हमरा विकास जी छथि कि नहि हमरा नहि बुझल अछि, एकटा बड्ड बढ़िआँ वॉइस ओवर मैथिलीके सेहो छथि जे अहाँके बजै छथि तऽ लगै छै जेना अमिताभ बच्चन बाजि रहल अछि। तऽ ओ से ताहि ताहि भाषामे कथा सब यदि अबै तऽ ओहो एकटा प्रमोशन भेलै, ओकरा लोक यूट्यूब पर सेहो दऽ दै छै तऽ ओहो चलैत रहै छै। तऽ विस्तार जे छै से माध्यमके सब चीजमे होइ, प्रिंटमे होइ, डिजिटलमे होइ, ऑडियोमे होइ, सब किछु। आब के पढ़त के सुनत ओ सब अहाँ कोनो बिजनेसमैन नहि छी जे अहाँ ओहिमे ओते दिमाग लगेबै, लेकिन हेबाक चाही। ई किस्सा अहाँक वाल पर पढ़ने छी, कोन खिस्सा से नहि बुझलहुँ, लेकिन हँ हम तऽ लिखैत रहै छी। इहो एकटा माध्यम भऽ गेलैए जे अहाँके सोशल मीडिया पर लोक लिखऽ लगलैए तऽ ओहो ओहिसँ सेहो अहाँके प्रमोशन भऽ जाइ छै। तऽ ताहिमे मैथिलीमे बहुत बढ़िआँ कवि हम तऽ पढ़िते रहै छी सबके, तऽ ताहिमे बहुत बढ़िआँ कविता सब पढ़ैके लेल भेटैए आओर तकरे सबके कम्पाइल कऽ के कऽ सकै छियै। आब हम अबै छी जे कहै छै बेस्ट सेलर लेखन, बेस्ट सेलर राइटिंग। तऽ बेस्ट सेलर राइटिंग कोनो लेखक अपना मोने बेस्ट सेलर बनबै लए तऽ नहि लिखै छथि, सेहो होइ छै, और कोइ कोइ लेखक लिखै छथि ठीके बेस्ट सेलर बनबै लए। जेना अमिश त्रिपाठी के अहाँ देखबनि तऽ हुनकर टारगेट रहै छनि जे ओ बेस्ट सेलरे लिख रहल छथि, हुनकर तही हिसाब से ओकर पैकेजिंग कयल जेतै जे ओ बेस्ट सेलर बने। जेना हुनकर पहिल किताब जे आयल रहनि तऽ बम्बईमे लॉन्च छलैए, ओहिमे सिनेमा हॉल बुक कऽ के ताहिमे ई सब जरलै अहाँके शिव के छलै ने, तऽ ओतऽ धूप धूप तूप सब जरायल गेलै, ओहन माहौल बनायल गेलै जे शिव के शिव छथि ओतऽ आओर ताहिठाम ताहि तरहक तुरंत किताब सब बिका गेलै। तऽ से ताहि ओ ताहि तरहक मार्केटिंग लोक करऽ लगलै है आन भाषामे, अंग्रेजीमे। तऽ तखन अहाँके देखबै किछु, अहाँ यदि बेस्ट सेलर लिखऽ चाहै छी, अहाँ चाहै छी एकरा एकटा उद्यमी बनऽ चाहै छी लेखकके सङ्ग सङ्ग, तखन अहाँके प्रॉपर इन्वेस्ट कऽ के ओतऽ पाइ बैंक से लोन लऽ के तकर बाद ओकर मार्केटिंग खर्चा कऽ के तखन ओकरा करोड़ बनेलनि, तऽ सेहो लोक करऽ लगलै। बेस्ट सेलर के कंसेप्ट जरूरी छै भाषामे, कियाकि ओकर बहाने आनो किताब सब जे छै, जे अहाँ विमर्श के किताब सब छै सेहो लोक कीनऽ लगै छै, कियाकि सब जखन लोक के रुचि बनै छै तऽ एकटा से दोसर पर शिफ्ट करैत रहै छै। तऽ ताहिमे अहाँके बेस्ट सेलर की होइ छै? बेस्ट सेलर होइ छै मोटापा घटाएं, मोटापा कैसे घटाएं, से भेलै बेस्ट सेलर। तेहन किताब सबसे बड़का बड़का प्रकाशक सबके खर्चा चलै छनि, जे नीक नीक किताब छपै छथि लाइब्रेरी लए, से चलै छनि ओ मोटापा कैसे घटाएं बेच के। तऽ से ताहि तरहक लोक लिखै किछु कम से कम जे चीज बिकाय से सेहो जरूरी छै। अहाँ लग किछु एहन चीज अइ, अहाँ किछु रोचक तरीकासँ, जेना बस स्टैंडमे किताब सब बिकाइ छै जे एहि लिअ, एहिमे अहाँ देखियौ केना केना की भेल रहै या किछु ताहि तरहक, तऽ किछु किछु लोक रोचक तरहसँ लिखै छै। हमहूँ किछु किछु लिखै छियै जेकि लोकके बहुत नीक मानि लिअ लागि जाइ छै कि एहिमे कने मसालेदार तरहसँ कहल गेलै है कोनो चीजके, तऽ से सेहो लिखल जा सकै छै जे अहाँके प्रॉपर बेस्ट सेलर बनेबै। हम कहने रहियनि कि दरभंगा महाराज पर यदि मुकुंद झा मुंशी के किताब छनि तऽ ओकर रीपैकेजिंग कऽ के कोइ यदि लिखै तऽ ओहिमे एक्शन भेटतनि, रोमांस भेटतनि, हिस्ट्री भेटतै, सब किछु ओकरा बनेतै। जखन अहाँके दरभंगा महाराज के केना केना ओ कोन कोन विदेशमे जाइ छलखिन, ओकरा बढ़िआँ से बनबै कोइ किताब तऽ शानदार किताब बनतै, ओहिमे थ्रिल रहतै, ओहिपर अहाँके नेटफ्लिक्स के सीरीज बनि सकै छै, सब किछु ओहिमे भेट जेतै। तऽ विकास लाल जी, स्टोरी टेल एकटा नीक माध्यम छै। हँ, सएह कहलहुँ, ओ सब तऽ कंपनी छै, स्वीडिश कंपनी छै, ओ सब बना रहल छै, तऽ लेकिन अपनो सबके जोड़ि सकैए यदि लगतै। तमिल सब तमिल भाषाके जोड़ि देलकै है, फेर अहाँके तेलुगु सब भाषी सब सुनि रहल छथि, तऽ मैथिलियो भाषी देथिन बढ़िआँ से ऑडियो के रिकॉर्ड कऽ के तऽ खूब बढ़िआँ भऽ जेतै। तऽ ई विस्तार जरूरी छै। दोसर चीज कहलहुँ। तेसर चीज बेस्ट सेलर में एकटा और चीज छै, हिंदी के बेस्ट सेलर के यदि अहाँ देखबै ओ छै अनुवाद। हिंदी में हमर लिखल किताब, मौलिक किताब जे छै ताहिसँ बहुत बेसी बिकाइ छै अमित त्रिपाठी के किताब के अनुवाद हिंदी में। तऽ से चीज हेबाक चाही मैथिलियोमे। अहाँके बहुत बहुत नीक किताब जेना सैपियंस लिखलनि हरारी, ओकरा कोइ बैस के जे पढ़ि रहल छथि मैथिलीमे अनुवाद कऽ दैत तऽ ओ किताब जे छै चूँकि पहिने 10 लाख कॉपी बिका चुकल छै, तऽ आब ओकरा आगू बढ़ेमे ओते दिक्कत नहि हेतै। बढ़िआँसँ यदि सैपियंसके अनुवाद कोइ कऽ दे तऽ ओ किताब अहाँके ताहि पर से मैथिलीमे कऽ दे तऽ एकटा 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 तऽ डॉक्यूमेंट भऽ गेलै अहाँके कि मैथिलीमे सेहो अहाँके नीक नीक किताब सबके अनुवाद उपलब्ध अछि। तऽ से चीज हेतै कि अहाँके सैपियंसके अनुवाद उपलब्ध अछि, या चाहे गांधी पर जे रामचंद्र गुहा लिखलनि से मैथिलीमे लिखल अछि। जे कहलहुँ पहिने गीतांजलिके अनुवाद यदि कोइ केलनि तऽ ई सोचि के नहि केलनि कि जे मैथिलीमे नहि लिख रहल छी बंगाली से, ओ हेबाक चाही। विद्यापति के अनुवाद ओ सब केलक तऽ हम सब केलियनि रविन्द्रनाथ टैगोर के अनुवाद, और सब भाषा में ओ अहाँके उपलब्ध भऽ गेलै। और अनुवाद के सबसे नीक चीज की छै जे अनुवादक भेनाइ के कोशिश लेखको के करैत रहबाक चाही। भाषा बड्ड नीक भऽ जाइ छै, अहाँ किताब पढ़ि लै छियै। हम छोट छोट चीज के अनुवाद कखनो कखनो करैत रहै छियै, और हम अनुवादक तऽ नहि छी व्यावसायिक, लेकिन अनुवाद हम जे पढ़ै छी जे नीक लगैया तऽ तकर हम हालमे सेहो हम कार्ल ओवे नॉस्फोर्ड के एकटा किताबके हम अनुवाद केलहुँ अपन भाषामे। तऽ से अनुवाद से अहाँके वोकेबुलरी बहुत बढ़ि जाइ छै। जे अंग्रेजीके कोनो शब्दके अहाँ सोचबै कि एकर की हेतै मैथिलीमे, तखन अहाँके एकटा शब्द जन्म लऽ लेत। तऽ किछु किछु करैत रहबाक चाही नीक लेखक सबके अनुवाद कऽ के, रादर देन कि अहाँ मौलिक, मौलिकमे तऽ समय लागत, अहाँके सोचऽ पड़त ओहि तरहक, लेकिन अनुवाद तऽ अहाँके कखनो बैसल छी खाली कोनो किताब पढ़ि रहल छी आर एकटा कऽ रहल छी। एहिमे बड्ड बढ़िआँ सरिसोमे हम देखलियै, पाहीमे देखलियै, अमल जी लग एकटा छलनि हेँ गंगानाथ झाके किताब, ओ अनुवाद केने रहथिन अंग्रेजी से मैथिलीमे। तऽ ताहिमे केने की रहथिन कि ओ पहिने पूरा किताबके पन्ना पन्ना फाड़ि देने रहथिन आ तकर बाद सब पन्नाके बगलमे एकटा सीट साइड देने रहथिन आ फेर ओकरा बाइंड केलखिन। आब ओ सब पन्ना देख देख के मने देखबै जे एतऽ लिखल छै अंग्रेजीमे, ओकर बगलमे पन्ना पर अहाँके मैथिलीमे लिखल छै। तऽ ताहि तरहसँ पहिने अनुवाद होइ छलैए। आब तऽ खैर डिजिटल सब छै, लेकिन लोक सब करै छलखिन हेँ। गंगानाथ झा यदि अनुवाद करै छलखिन अंग्रेजी से तऽ हमरो सबके करबाक चाही अंग्रेजी से। कोनो ओहिमे क्षेत्र नहि छै अहाँके कि अहाँ कोनो आन भाषाके पढ़ि रहल छी या मैथिलीके नहि सेवा कऽ रहल छी, से सब गप नहि छै। तऽ ई एकटा छै बेस्ट सेलर, बेस्ट सेलर ओ भऽ जाइ छै यदि कोनो मैथिली प्रकाशक अहाँके पहिने से जे बेस्ट सेलर छै तकर यदि अनुवाद छापि देथिन और नीक अनुवाद छापि देथिन, मने अरुंधति राय के अनुवाद मंगलेश डबराल जी करै छथिन, जे कि बढ़िया प्रतिष्ठित लोक छथि हिंदी में, लेकिन ओ केलखिन हेँ, कहबै अपना से जूनियर के अनुवाद केलखिन हेँ, या लेकिन केलखिन हेँ, नीक से अनुवाद केलखिन, तऽ ओ अहाँके ओहो एकटा डॉक्यूमेंट भऽ जाइ छै। या विक्रम सेठ के अनुवाद राजमोहन गांधी केलखिन, तऽ ओहो तेहन डॉक्यूमेंट भऽ गेलै कि ओ लिख कहलखिन जे अनुवाद राजमोहन नहीं, गोपाल कृष्ण गांधी कहलखिन जे विक्रम सेठ की इसका अनुवाद सुटेबल बॉय का जो अनुवाद है हिंदी में वो मेन से ज्यादा अच्छा हो गया है। तऽ से चीज होइ छै अहाँके यदि नीक से करी तऽ। तकर बाद अहाँके एकटा छै जे किछु लेखक, युवा लेखक के हम कहबनि कि अहाँ पर्सनैलिटी सब तकियौ, व्यक्तित्व जे मिथिला से भेलनि रहै, जेना विद्यापतिये से शुरू करियौ और तेना कऽ के व्यक्तित्व सब पर एकटा अहाँ श्रृंखला लिखियौ किताब, ओहिमे अहाँके हैत कि ओहिमे क्रॉस रीडिंग बड्ड बढ़ि जाइ छै, जे अहाँके पहिल विद्यापति के किताब यदि पढ़लनि हेँ तऽ तकर बाद जे अहाँ हरिमोहन झा पर किछु फोकस कऽ के लिखबनि ओकरो लोक पढ़ि लेत कि चलू ई बढ़िआँ छै तऽ इहो पढ़ि लै छी, इहो पढ़ि लै छी। अहाँके जे छै से 10टा किताब अलग अलग व्यक्तित्व पर या अलग अलग इवेंट पर मिथिलामे जे सब किछु भेलैए, मानि लिअ महाराजे सब पर लिखनाइ शुरू केलियै तऽ ओ अहाँ तखन राजघराने पर अहाँ 3टा 4टा किताब जे छै से फ्लो में लिखने चलि जा रहल छी। पहिल किताब लोग खत्म करते, फेर मोन हेतै जे एकर अगिला की हेतै, तऽ ओ अगिला किताब फेर उठेता। तऽ से हँ, हम अहाँ सबके टिप्पणी सब पढ़ि रहल छी बीच बीच में। महत्वपूर्ण किताब सबके अनुवाद, ज्ञान परंपरा के प्रसार, बहुत नीक। हँ हँ, नीक से बुझलहुँ हम अहाँ सबके, बहुत नीक विचार अछि अनुवाद साहित्य पर। और हम कहलहुँ जे सीरीज कहै छलहुँ हम कि अहाँ सब एकटा चीज उठेलहुँ और ओ चीज के खत्म केलहुँ एक एक कऽ के, जेना पुस्तक महल सबके किताब अबै छलै कि एक से एक व्यक्तित्व पर, एकटा गांधी पर, एकटा अम्बेडकर पर, ओ सब बेस्ट सेलर छै, लेकिन लोक जानत, लोक चाहै छै जे कतहु भेट जाय। तऽ तहिना मैथिलियोमे अहाँके ओ चीज जे छै कयल जा सकैया कि एकटा इवेंट पर, जेना अहाँके युद्ध जे भेल रहै महरैल में, ओ युद्ध पर एकटा कोइ लिख देलनि, तकर बाद फेर आगू के लिखलनि। तो जे जे चीज भेलै है मिथिला में कहिया से, मने इतिहास से शुरू करियौ और अखन तक ओकर किताब सब बनेने जइयौ। तऽ ओहिमे दू तरहक किताब रहै छै, एकटा रहै छै छोट किताब, पातर पातर किताब भेलै, ओ ओहिमे से किछु किछु जे छै से अहाँके लाइब्रेरी उठा लै छै एकटा, और दोसर चीज अहाँके लोक सब जे छै से अहाँके एकटा किताब से दोसर किताब लए रुचि भऽ जाइ छै। ई सब भेल अहाँके जे हम जे विधा लिखै छी नॉन फिक्शन, कथा हम कम लिखै छी, कथेतर बेसी लिखै छी, इतिहास लिखलहुँ चाहे संगीत पर लिखलहुँ। ओहिमे की होइ छै कि चूँकि कथाकारमे बहुत लोक छथि, कथाकार एकटा यदि अहाँके पहिने सीखू पहिने कथा लिखनाइ, हमहूँ एकटा दूटा कथा लिखैत रहै छियै और ओहिमे हमरा अखन तक तेहन प्रवीणता नहि आयल है कि हम एकटा उपन्यास लिख देबै, तऽ अखन पहिने ओ सीखिए रहल छी। या मैथिलियोमे यदि हम कथा लिखब तऽ छोट छोट अखन हम लिखनाइ शुरू कऽ रहल छी, आ फेर हम सोचै छी जे पहिने पठेबनि कि केहन लिखलहुँ तकर बाद फेर आयब। लेकिन नॉन फिक्शन एकटा चीज छै जे अहाँके पढ़ैसँ सम्बन्धित छै, अहाँ जे पढ़ि रहल छी से पढ़ि जे पढ़ि रहल छी से ओहिसँ सम्बन्धित अहाँ अपन कंक्लूजन लिखबै मैथिलीमे कोनो चीज पर। अहाँ विश्व मुद्दा पर लिख सकै छियै, विश्व युद्ध पर कोई यदि मैथिलीमे लिख दे कि विश्व युद्ध केना भेलै, ओ तते रोचक बनतै। मने सब भाषामे अहाँ देखबै जे अंग्रेजी सिनेमा, अंग्रेजीमे सबसे बेसी सिनेमा बनलैए विश्व युद्ध पर, और तकर बाद अखन हाल में ओकरा कलर में रिलीज कऽ देलकै तऽ लोग देखने जा रहल छै, खाली किछु नहि, खाली युद्ध भऽ रहल छै, लेकिन तते चलि रहल छै। तऽ ओकरा कोई यदि रोचक भाषा में लिखै बैस के कि अपने देखलहुँ नेटफ्लिक्स और अपन देख के अपन मैथिली में ओकरा ट्रांसक्राइब केलहुँ जे की भऽ रहल छलै विश्व युद्ध में, हिटलर की केना के रहै, तऽ ई सब चीज जे भेटतै मैथिली में तऽ एकटा नव चीज भऽ जेतै। दोसर हेतै जे लोक के बुझलो छै कने मने तऽ पढ़ै में रुचि हेतै, आ तकर बाद जे विद्यार्थी सब लोक छथि तिनका सबके कने अपन भाषा में बुझि जेथिन। तऽ ई भऽ जेतै अहाँके जे जाहि चीज लए लोक अंग्रेजी दिस जाइए ज्ञान लए, कहै छै जे हिंदी भऽ गेल अहाँके साहित्य के भाषा, लेकिन ज्ञान भेटत अंग्रेजी में, से नहि हेबाक चाही, ज्ञान मैथिलियो में भेटबाक चाही। जे लोक मैथिलीए में पढ़ि लिअ तखन किया नहि हिंदी पढ़ै लए जेता चाहे अंग्रेजी पढ़ै लए जेता एकटा विश्व युद्ध बुझै लए। तऽ से चीज अहाँके जे छै से जरूरी छै। एकटा प्रश्न एलनि हँ, की मैथिली ऑडियो बुक्स के भविष्य छै? हम सएह कहलहुँ कि मैथिली ऑडियो बुक्स के भविष्य हेबाक चाही। यदि जेना गृहिणी सब छथि तऽ गृहिणी सबके यदि कथा पढ़ैमे तऽ मोन लगै छनि, ओ सब यदि चला दै डिजिटली, एहि पर मोबाइल पर चला दै छथिन आओर सुनैत रहै छथिन, तऽ ई हम देख रहल छी। एहिठाम लोक जतऽ ट्रेनमे जा रहल अइ तऽ सुनि रहल अइ, या बसमे जा रहल अइ सुनि रहल अइ। जे भारतके समस्या छै कि लोकके पढ़ैके समय नहि भेटै छै, तऽ ओहिमे ऑडियो चलैत रहै छै तऽ लोक सुनैत रहै छै। और ई पहिने होइ छलै, ओशो रजनीश सबके लोक सुनै छलनि ऑडियो, या साध्वी रिताम्बरा जखन अहाँके बीजेपी के रहै तखन सब लोक घरमे सुनै छलैए, कैसेट सब सुनि सुनि के ओहिसँ मोटिवेट होइ छलैए। तऽ से चीज पहिनो छलै, कोनो ऑडियो नया फॉर्मेट नहि एलैए कि ऑडियोमे कथा चलि रहल अइ, हमसब तऽ सुनिते आबि रहल छी, तऽ ओकरा बस प्रमोट कऽ रहल छै। इतिहास सेहो कथा जकाँ एकदम, हम सएह बहुत सहमत छी राज झा जी से कि इतिहास के बोरिंग नहि बनेबाक चाही कि एते ईस्वी में पानीपत भेलै, एते ईस्वी में ई भेलै, ओकरा खिस्सा बनेबाक चाही। जेना कथा लिखै छै लोक, परिवेश पहिने बिल्ड करै छै जे एहन माहौल छलै है, एहन हवा बहि रहल छलै है, एहन, तऽ से जे परिवेश कथा के एकटा प्लॉट के मुख्य होइ छै, से इतिहासो लेखन में अहाँ देखबनि, विलियम डैल रिम्पल के यदि पढ़बनि तऽ ओ पहिने माहौल बनबै छथिन, ओहिमे मसाला दै छथिन, ओहिमे रोचकता आनै छथिन, तकरा कहै छै popular history writing. Academic history writing अलग भऽ गेल, जे अपन लिखलनि जेना जेना जे जे चीज भेलै पॉइंट वाइज लिख देलनि। हमरो यदि अहाँ कुली लाइन्स पढ़बै तऽ ओहिमे बहुत किछु एकेडमिक हिस्ट्री जकाँ छै, लेकिन पॉपुलर हिस्ट्री अलग चीज भेलै। ओहिमे अहाँ खिस्सा जकाँ केकरो विश्व युद्ध बुझा रहल छी और ओकरा थ्रिल बना रहल छी, जेना सिनेमा बनि रहल छै, और से अहाँके ताहि पर तऽ खूब बढ़िआँ बनि जाइ छै। तकर बाद अहाँके लिखनाइ केना चाही, लिखबाक केना चाही, तऽ ताहिमे राइटिंग स्टाइल जेना हमरा कहलनि ने, ताहिमे हम एकटा किताब कहब, लेटर टू यंग नॉवेलिस्ट छै, बहुत बढ़िआँ किताब छै ई। अहाँके नोबेल प्राइज विजेता छथि मारियो लोसा, हुनकर किताब छनि और बहुत सोझ अंग्रेजीमे छनि। हिन्दीमे हमरा नहि बुझल अइ, हेबाक चाही कि युवा उपन्यासकार केना के केना बढ़बाक चाही, तऽ तकर बहुत नीक किताब छै लेटर टू यंग नॉवेलिस्ट। ओ किताबके पढ़ियौ, ओहिमे अहाँके देने छै जे कथा केना शुरू हेबाक चाही, कथाके पहिल पंक्ति केहन रहबाक चाही, की केहन कंटेंट हेबाक चाही, कई तरहसँ बिल्ड करबाक चाही। हम अखन 3 दिन पहिने एकटा कथा लिखलहुँ राजीव गांधीके मृत्यु पर, एकटा हम एकटा फिक्शन लिखलहुँ, कथा लिखलहुँ हम, नॉन फिक्शन नहि, कथा कथा बनेलियै हम, तऽ ओ लिखलहुँ, ओ लिख देलियै। बुझू जे कतहु पार्किंग लॉटमे बैसल बैसल 2 पेज 3 पेज लिख के पठा देलियनि, और तकर बाद ओ कथा जखन पढ़लनि कथाकार सब, बढ़िआँ कथाकार सब, तऽ ओ हमरा एकटा टिप्पणी पठेलनि जे अहाँके कथा तऽ एब्रप्टली खत्म भऽ गेल, और ई कथा के अखन घीचू, एतऽ एकरा जाय नहि दियौ, ई बहुत बढ़िया कथा जा रहल अछि, एकरा अहाँ और बढ़ाउ। तो ठीके एब्रप्टली मने पार्किंग में बैसल रहियै, जहाँ हमरा जेबाक आ विदा हेबाक रहै, तऽ कथा के हम ओतऽ खत्म केलहुँ। तऽ से होइ छै अहाँके कि अहाँके कथा बहुत पैघ यदि अछि तऽ अहाँ एक बेर में भऽ सकैए नहि खत्म कऽ सकब अखन के व्यस्त जीवन में, तऽ अहाँके टुकड़ा टुकड़ा में कथा लिखऽ पड़त, ब्लॉक। उपन्यास यदि सोचि रहल छी तखन तऽ अहाँके कम से कम 30-40 दिन तक लगातार प्रतिदिन 2000 शब्द जखन अहाँ लिखबै, तखन अहाँके 1500 से 2000 शब्द यदि प्रतिदिन लिखबै तखन जाके अहाँके पूरा हैत उपन्यास। और यदि छुटि गेल बीचमे तखन उपन्यास अहाँके कम्प्लीटे नहि हैत। तऽ अहाँके प्रतिदिन अहाँके सोचबाक अछि, यदि अहाँ उपन्यास लिख रहल छी, आइ अहाँके मोनमे आबि गेल है, तखन अहाँ बुझि लिअ जे 30-40 दिन तक अहाँके लिखैत रहऽ पड़त। तऽ ताहिमे एकटा हम काल्हि परसू गप कहलियै कि एहिमे हमरा सबके बाँटि देबाक चाही, जेना लोक ईंटा पर ईंटा जोड़िके मकान बनबैया तहिना लोक कथामे सेहो प्लॉट पर प्लॉट पर प्लॉट जोड़िके, सब प्लॉट पर सब प्लॉट जोड़िके कथा लिखैया। तऽ से करबाक चाही कि अहाँ जे आइ लिखऽ जा रहल छी, तऽ जेना कोनो अहाँ ऑफिस जाइ छी या कतहु जाइ छी तऽ अहाँके होइए कि औजुका की एजेंडा छै, आइ की करबाक अछि हमरा सबके, तऽ तहिना कथामे सेहो छै जे अहाँ काल्हि जखन अहाँ लिखलियै आओर आइ अहाँ भोरे उठलहुँ हेँ आओर आइ अहाँके ओहि कथाके आगू बढ़ेबाक अछि, तऽ माइंडमे एकटा हेबाक चाही जे औजुका की छै स्टेटस। तऽ हमरा लेल तऽ हम नॉन फिक्शन लिखै छी, तैँ हम ओकर गप करब जे हमरा एकटा इवेंट रहैए, जेना मानि लिअ हम वर्ल्ड वारे पर लिख रहल छी, तऽ वर्ल्ड वार के आइ हिटलर जे छथि से चेकोस्लोवाकिया जा रहल छथि, तऽ खाली ओतबे हमर अछि औजुका एजेंडा कि हिटलर सुडेटनलैंड पर कब्जा कऽ रहल छथि, ततबे एजेंडा अछि। तऽ ओ एजेंडा पर जते हमरा भेटत मटेरियल, ओ मटेरियल के हम पढ़ि जेबै या देख जेबै यूट्यूब पर, या फिर कोनो ओहि समय मे अखबार होतै से देख जेबै। तकर बाद ओ सबके पॉइंट्स के हम नोट कऽ के तकर बाद हम ओकरा अपन भाषा मे बढ़िया से परिवेश बना के ओकरा हम लिखबै। तऽ ओजुका हमर एजेंडा ओतबे अछि, ओ कथा के ओ पार्ट। हमर एजेंडा ई नहि अइ जे वर्ल्ड वार के अंत में जापान पर की भेलै। हमर एजेंडा आइ ओजुका एजेंडा बस एतबे अछि जे हिटलर केना गेला सुडेटनलैंड, हुनकर आर्मी केना ओतऽ जाके घुसलनि। तऽ से चीज तखन अहाँके बहुत छोट काज भए गेल। अहाँके ओहि पर 1000 शब्द लिखबाक, ओ 1000 शब्द के ठोक बजा के लिखबाक अछि जे एकोटा गलती नहि हेबाक चाही ओहिमे, जे अहाँके फैक्ट सब छै सबटा चीज हेबाक चाही। तहिना कथामे सेहो भऽ सकै छै, कहै छै थ्रिलर सबमे के लोक सोचै छै जे आइ की हेतै, आइ एकर मर्डर हेतै, तऽ ओ ओतबे मर्ड एकटा आदमी के हत्या के प्लानिंग पर अहाँके ओहि दिनका पूरा दिमाग अहाँके चलत, खाली ओतबे टा पर, ओ ब्लॉक पर। तकर बाद अहाँके तहिना कऽ के अहाँ बिल्ड करबै, एक एक बिल्डिंग ब्लॉक कहै छै। तऽ जे अहाँके एहन आदमी नहि छथि जे प्रतिदिन 8-9 घंटा लिखै छथि, एहन लोक छथि जे 8-9 घंटा लिखै छथि, तिनका सबके ई ब्लॉक ईटा पर ईटा जरूरी जरूरत नहि छनि। हुनका तऽ बुझू जे ठेका दऽ देलकै ने, 1 महीना मे मकान बना के तैयार करबाक छनि, तऽ ओ अपन भरि दिन लागल छथि अपन, हुनका जे छनि से कंटिन्यूटी नहि भेट रहल छनि। लेकिन जे 8 घंटा नौकरी कऽ के फेर साँझ के बैसल है, ओ तऽ कौलका प्लॉट बिसरि गेल छै, तऽ तखन ओ कौलका पढ़तै, फेर आगू शुरू करतै आइ से, आजुका आइ एजेंडा छै। तऽ तेना कऽ के ब्लॉक बाय ब्लॉक ओ लिखनाइ शुरू करतै। और प्रश्न आबि रहल अछि, हम लज्जा मैथिली में अनुवाद केने छी मुदा लेखिका तस्लीमा नसरीनक एड्रेस नहि भेट रहल अछि, बिनु अनुमति लेने ओकरा प्रकाशित नहि कराय सकै छी। हाँ, मुख्यतः हम कहब जे प्रकाशक के अनुमति चाहे लेखक के अनुमति से अनुवाद होइ छै। ओहिमे दू तरहक छै, बुझले हैत जे कि कॉपीराइट फ्री भऽ गेलैए जे किताब सब, जेना अहाँके अनुपम मिश्र के किताब छनि आज भी खड़े हैं तालाब, तऽ अनुपम मिश्र ओकरा कॉपीराइट फ्री पहिने से कऽ देने छथिन। जे केओ चाहता ओकरा जाहि भाषामे छप लिखना चाहता ओकरा लिख लेता, छापि देता, कोइ हुनका कोइ नहि रोकतनि आइ के। तऽ से तेना कऽ के किताब उठबऽ पड़ै छै। ओना मुख्यतः कोनो लेखक जे छै से परमिशन दऽ दै छै अहाँके, जिनका केकरो हमर किताब गोली लाइन्स के मैथिली अनुवाद यदि किनको करबाक छनि तऽ ओ हमरासँ लऽ लेत, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। तऽ लेखक नॉर्मली परमिशन दऽ दै छै कि कोनो ट्रांसलेशन यदि होइ छै तऽ। तकर बाद अहाँके एकटा आओर चीज कहब कि यंग राइटर सब जेना जे अखन लिख रहल छथि मैथिलीमे या हिन्दीमे या कोनो भाषामे, तऽ हुनका सबके एकटा तऽ होइ छै जे अहाँके उइ उठल कोनो चीजके और ओ लिखनाइ अहाँ शुरू कऽ देलियै, तऽ बाय इंस्टिंक्ट अहाँ किछु देखलहुँ ओकरा लिखनाइ शुरू कऽ देलियै। ताहिमे किछु जे चीज जरूरी छै, हिन्दियोमे जरूरी छै, क्रिएटिव राइटिंग कहै छै ओकरा। आब अहाँ नॉर्वेमे जे एते किताब छपै छै या एते लेखक सब बिका रहल छै, ओकर कारण ई नहि छै जे एतुका लोक सब बड्ड प्रतिभाशाली छथि आ बड्ड साहित्यकार छथि, से सब नहि छै। ई सब सबटा कोर्स केने छथि, ई सब लिखै के कोर्स केने छथि यूनिवर्सिटी में जाके। और ओहिमे से जे अहाँके बहुत नीक कोर्स में जे बहुत नीक लिखै छलै है, ओहिमे अपनो टैलेंट छलै है, तऽ से सब अहाँके जे लिख रहल छथि तऽ बढ़िआँ कऽ रहल छथि। तऽ कोर्स तऽ बहुत गोटा केने हेतै, सबके किताब नहि चलि रहल छै, लेकिन हम कहि रहल छी जे ई होइ छै जे मिथ जे अहाँके हिन्दी मे कंसेप्ट छै जे कहल जाइ छै जे लिखनाइ कोइ ककरो सिखा नहि सकै छै, लिखनाइ जे छै से हृदय से अबै छै, ई सब चीज जे छै से पहिने होइ छलै है, शेक्सपियर के समय मे ई चीज होइ छलै है, लेकिन आब भऽ गेलै कि लिखनाइ के कथा के एकटा स्टडी होइ छै जे कथा केना लिखल जाइ छै, कथा के संरचना पर विमर्श होइ छै। और हम तऽ मैथिली मे देखलियनि जे एहि बेर गेल रही तऽ जेना अहाँके होइ छै जे सगर राति दीप जरै टाइप से जे आयोजन होइ छै, जाहिमे एक गोटा दोसर गोटा के आलोचना करै छथिन कि कथा एना नहि एना लिखबाक चाही, ओ कते नीक छलैया एक दोसरा के सीखै के, जे युवा पीढ़ी के करऽ पड़तनि कि मैथिली मे ई बड्ड नीक देखलियै, हिंदी मे नहि भऽ पबै छै, बल्कि मैथिली मे देखलियनि जे अहाँके वरिष्ठ छथि तिनको जे छनि से अहाँके युवा कहि दै छै जे अहाँके कथा मे ई कमी अछि, और ओ ओकरा खूब बढ़िआँसँ मानि लै छथिन आओर कहै छथिन कि हँ ठीक अछि, ई तऽ हमरा कथा एकरा नीक कऽ सकै छी। तऽ से चीज हेबाक चाही कि अहाँके ओ एक तरहसँ बुझू जे क्रिएटिव राइटिंग वर्कशॉप भेलै, जे एकटा लेखक दोसर लेखकके सिखा रहल छै जे केना की होइ छै। आओर तकर बाद एकटा चीज होइ छै जे पिक्चर राइटिंग, यानी देखबै जे सोशल मीडियामे बहुत लोक एकटा कोनो चीजके विन्यास करै छथिन जे आइ अहाँ किछु देखलियै। हमर हमर खास कऽ के लेखन सएह रहैए कि ऑब्जर्व करै छियै कोनो चीजके आओर ओकरा लिखलहुँ अपन भाषामे कि एना एना भेलै अजुका घटना जे छै, जकरा डायरी लेखन कहै छियै, या फेर कोनो चित्र अहाँ देखलहुँ, अहाँके सामनेमे किछु भऽ रहल अछि, किछु लोक खेला रहल अछि, आओर तऽ अहाँ ओ पूरा परिवेशके जे छै से अपन शब्दमे खूब बढ़िआँसँ लिख देलहुँ, तऽ ओहिसँ ओहिसँ बिल्ड होइ छै। अहाँ एक तरहसँ जेना नाटक पहिने लिखल जाइ छै, लिखल जाइ छलैए कि अहाँ कथा तऽ शुरू करबै, लेकिन कथा कतऽ शुरू करबै? अहाँ पढ़बै ने अरुंधति रायके तऽ हुनकर सबटा के जे हुनकर गॉड ऑफ स्मॉल थिंग्स उठेबै तऽ पहिने पहिल 2 पेज अहाँके खाली वएह भऽ रहल छै, पानि पड़ि रहल छै या माहौल बनि रहल छै, जे ताहि तरहक अहाँके परिवेश बना के फेर एंट्री होइ छै पात्र सबके, फेर एंट्री होइ छै कथाके, जे टिपिकल ड्रामा जेना अहाँके लिखल जाइ छलैए। तऽ ताहिमे विन्यासमे तऽ मैथिल सबके गप विन्यास तऽ रहबे करै छनि, ओहिमे हमहूँ सब जे छै से कोनो चीज सपाट नहि कहि दै छियै जे एना एना भेलै, पहिने ओकर पूरा भूमिका बनबै छियै, तकर बाद ओकरा आगू रखै छियै केना। से तऽ मैथिल सबके बहुत नीक छनि प्रेजेंट करैके जे तरीका छनि, तऽ से विन्यास कथामे हेबाक चाही, तखन अहाँके कथा से लोक जुड़तै। और जे हमरा जेना हमसब बुझै छियै ओना कथा सब तरहक मुक्त सेहो लिखल गेलै, जाहिमे कोनो परिवेश नहि छै, कोनो कोनोमे खाली दू गोटाके बीचमे चिट्ठी चाहे गप्पक एक्सचेंज छै सेहो भेलैए, और खूब बढ़िआँ भेलैए ताहि तरहक कथा सब। लेकिन अहाँके जे यंग राइटर छथि से तऽ ताहि लेवल तक पहुँचैसँ पहिने एकटा जे नॉर्मल कथा के लिखे के तरीका छै सेहो सीख लेत। जे युवा छथि, लेकिन प्रश्न पढ़ि रहल छी एकटा, जे युवा छथि लेकिन लेखन कहियो नहि केने छथि, लेकिन दिमाग में बहुत चीज छनि आ चाहै छथि जे किछु लिखी, मुदा स्केप्टिकल छथि, हुनका की कहबनि? हँ, हम सएह कहलहुँ कि अहाँके पहिने जे लोक करै छलै कि ठाकुर प्रसाद के डायरी लऽ के रखै छलै आ अपने डायरी में लिखै छलथि जे की अजुका केना की लिख भेलै, तऽ से चीज शुरू करऽ पड़तै कि एक तरहसँ डायरी लेखन। आइ काल्हि लोक फेसबुक पर वएह करैए, डायरी लिखैए, अजुका गप सब किछु लिख देलक या कोनो पॉलिटिकल मुद्दा पर किछु अपन कमेंट्री दऽ देलक। तऽ नव लोकके सेहो हम सएह कहबनि कि अहाँके शुरुआत लिखैके शुरुआत तऽ लिखैए से हेतै, कलम उठबै से हेतै, आओर ओहिमे अहाँ की लिखै छियै, अहाँके कोनो ओहिमे बहुत पैघ महत्वाकांक्षा नहि रखबाक अइ जे ई बेस्ट सेलर हुअ जा रहल छै या प्रकाशक, बल्कि अहाँ अपना एकटा देख के लिख के अपने पढ़ि रहल छी, ककरो देखा रहल छी जे केहन भेलै, से चीज ताहि स्टेजमे छी अखन अहाँ। तऽ से सब जखन हेतै तकर बाद अहाँके अहाँके आगू बढ़बै, आगू कोनो नीक कथा बिल्ड भऽ सकैए, तऽ से भऽ सकैए। भऽ सकैए अहाँ पहिले बेर लिखैत लिखैत एहन कथा लिख दी जे कि पहिने कहियो ने लिखल गेलै। और जे कहै छै बहुत लोक कि हर व्यक्ति लग एकटा एहन कथा रहै छै जे हुनके लगटा रहै छनि, और ओ कथा जकरा कहि सकै छी आत्मकथा सेहो, लेकिन किछु एहन चीज होइ छै जे सब आदमी लग अपने लग रहै छै ओ कथा, ओ कोइ और ओकरासँ नहि लऽ सकै छै, और ओ खाली ओ अपने देखने छै, तऽ ओकरा लोक लिख सकैए, कहियो ने कहियो जीवनमे लिखतै। और सबसे सबसे आसान काज छै जे हम नियमित आब केनाइ शुरू केलहुँ हेँ कि अपन अपन कथा लिखू, अपन जे बच्चा मे रही, और ओकरा छपबै तबबै के टेंशन नहि लिअ। अहाँके एकटा छथि लेखक, नॉर्वेजियने छथि, ओ लेखक इएह काज केलनि हेँ, कार्ल ओवे क्नॉसगॉर्ड कऽ के छनि, हुनकर 6 वॉल्यूम मे खाली अपन कथा छनि, और सेहो ओ कोनो पैघ राजनीतिज्ञ या किछु से सब नहि छथि, ओ एकटा नॉर्मल आदमी छथि, ओ अपने कथा लिखलनि हेँ, किछु नहि, हम एना उठलहुँ आ तकर बाद एना एना गेलहुँ, लेकिन ओ पढ़ैमे तते मोन लगै छै। कोनो जेना अहाँके बिग बॉस लोक किया देखैया, बिग बॉस मे तऽ किछु नहि होइ छै, लोक उठै छै सुतै छै गप करै छै, लेकिन लोक किया देखैया? कियाकि लोकके मोन लगै छै जे दोसर की कऽ रहल अछि, एकटा साधारण आदमी अखन की कऽ रहल अछि, तऽ ताहि दुआरे केना लड़ि रहल अछि, केना किछु खेनाइ बना रहल अछि, लोकके तकैके एकटा होइ छै प्रवृत्ति। जे प्रवीण झा के सेहो बहुत लोक ताहि दुआरे पढ़ै छथि जे प्रवीण झा केना नॉर्वे मे रहै छथि, की करै छथि, लेकिन की ओहिसँ की कोनो मतलब नहि छै, लेकिन लोकके नीक लगै छै दोसरके कथा पढ़ैमे। तऽ से चीज ओ वएह केलखिन, ओकरा यूज केलखिन। ओ 6 वॉल्यूम में अखन हुनकर एज छनि अहाँके 45 साल या 50 साल के बीच में, और ओ लिख देलखिन अपन जीवन के 5-5 साल के जीवन के तोड़ि तोड़ि के लिख देलखिन। ओ बेस्ट सेलर छै, लोक पढ़ि रहल छै। जे हम गेलहुँ ओहि दिन जखन हम रही 10 साल के, तखन जे स्कूल से निकललहुँ तऽ बाहर में ठेला पर हम ई करै छलहुँ हेँ, ताहि तरह से लोक लिखलकै किताब, और ओ किताब बेस्ट सेलर भेलैए, कियाकि ओ तेहन ओकर जे प्रोज छै से तेहन छै जे लोकके मोन लगै छै पढ़ैमे, और वेट करै छै जे आब आगू की भेलै, केना 15 साल के बाद की भेलनि हुनकर, तऽ अगिला वॉल्यूम फेर बिकाइ छै। तऽ से सब करै छै। हँ, से नहि कहियो लिखे से पहिने कल्पना में पुरस्कार पबैत अपना के देख आनंदित होइ छै। हँ, से ठीके, बहुत लोक एहि रुचि से लिखै छथि जे लेखक सबके बड नाम होइ छनि, बड पाइ होइ छनि। एक तऽ पाइ अखन हिंदी या मैथिली में नहि ओते कमा रहल छथि लोक, यदि कमाइयो रहल छथि तऽ तखनो किछु काज कइए रहल छथि, लेकिन लिखैत रहबाक चाही। अखन हम सुनलियनि जे सुरेंद्र मोहन पाठक जे छै से लॉकडाउन में एकटा किताब लिख देलखिन, आ हुनकर बयस छनि अहाँके 80 साल के करीब। 80 साल में ओ लॉकडाउन में अपने स्टाइल में, सुरेंद्र मोहन पाठक के अपन स्टाइल छनि, ओ थ्रिलर लिखै छथि, ओ सबके नहि पसीन पड़ि सकै छथि, लेकिन हम कहलहुँ जे आदमी लिखै छै ओ लिखते रहै छै। हमसब सेहो लॉकडाउन में छलहुँ हेँ, और कते लोक कते साहित्यकार किताब लिख देलनि हेँ, ताहिसँ अहाँ कम्पेयर करबै तऽ जे लिखैत रहै छै से अहाँके हुनकर नहि हाथ चलैत रहै छै, ओ कोनो पुरस्कार ले चाहे बिकाइ ले नहि लिख रहल छथि, और ओ लिख रहल छथि। तकर बाद अहाँके कोनो प्रश्न अछि? हँ, तकर बाद अहाँके कहै छी मैथिल के एकटा बड नीक विधा छै जे मैथिल लग छै, ओ छै अहाँके खिस्सा या गप देनाइ। ओ चीज जे छै, जेना कहै छै, हम एखन हाल मे हिमांशु वाजपेयी के एकटा किताब एलै है, किस्सा किस्सा लखनऊआ, ओहिमे लखनऊ के खिस्सा सब छै। किछु नहि, लखनऊ के कोनो रिक्शा वाला के खिस्सा, तऽ कोनो नवाब साहेब के खिस्सा, तऽ कोनो, तऽ ओ चीज मिथिला मे हमसब कतेक खिस्सा सुनलियै है लोक सबके, और ओहिमे हमसब कुचेष्टा सेहो करै छियै, पूरा कुकाव्य किताबे छनि, और से सब हिनकर जसोदा बाबू के, तऽ से सब अहाँके लोक लग खिस्सा रहै छै बहुत, मिथिला मे गप सब रहै छै। ओ एक एकटा खिस्सा के लोक कलेक्ट करे और मने कलेक्ट करे कहे, खिस्सा जकाँ कहे, तऽ ओ एकटा विधा भऽ रहल छै आब खिस्सा कहनाइ। हमर एकटा किताब अछि संगीत पर, पूरा संगीत पर किताब में खाली खिस्से सब अछि उस्ताद सबके पढ़ल, मने दोसर ठाम से पढ़ल, लेकिन ओकरा कंपाइल कऽ के कि जेना एक एक घराना के, आगरा घराना के खिस्सा सब की उस्ताद एना गेला एक दिन तऽ की भेलनि, ओ उस्ताद गेला तऽ की भेलै, तऽ ओ किताब छै वाह उस्ताद, ओहि पर ओहिमे वएह सब छै। तऽ तहिना अहाँके मिथिला के जे हमर सबके एकटा तरीका अछि गप कहै के, ओ तेहन तते नीक है, तते यूनिक अछि जे ओकरा लोक लिख सकै छै और ओ करबाक चाहिए। गप देनाइ, हँ सएह कहै छी, गप देनाइ के हम अपनो यथासंभव कोशिश करैत रहै छियै जे कल्पना लोकमे एना जाय कि हमहूँ ओकर एकटा पात्र रही, जे हम एक बेर केलहुँ तऽ एना भेलै ओना भेलै। झूठ छै, लेकिन गल्प सेहो झूठे होइ छै। तऽ ओहिमे अहाँके ओकर जे परिवेश, ओहिसँ जे निकलै छै थीम निकलै छै, से अहाँके होइ छै इंटरेस्टिंग, ओकर किछु मतलब रहै छै। प्रदीप बिहारी जी लॉकडाउन में मैथिली उपन्यास लिखने छथि, जे हुनकर बहुत बेसी लिखै के प्रवृत्ति छनि, हुनका से सीखल जा सकै छै। हमरा लग सेहो हुनकर किताब अछि और अनुवाद सेहो छनि हुनकर, और बहुत बहुत सक्रिय छथि हुनकर। तऽ ठीके प्रणाम हमरा दिस से एतऽ से। हँ, और एकटा हम कोनो प्रश्न हुए तऽ पूछि सकै छी, हम तऽ किछु किछु बाजि देलहुँ भिन्न भिन्न चीज पर, लेकिन हम पहिने कहि देने छी और कहब जे हम अपने मैथिली में शून्य छी, सीख रहल छी, और हमर कहियो ने कहियो मैथिली में लिखबै। एकटा चीज इहो भऽ रहल अछि जे अखन हमरा सबके बहुत बेसी जेना एक चीज में फ्लो बनि जाइ छै तऽ ओही में लोक लिखै चलि जाइ छै। चूँकि हम अंग्रेजी किताब सब पढ़ै छी आ तकर बाद कोनो शोध विषयक लिखै छी, तऽ मैथिलीमे जेना हम संगीत पर लिखने रही जे एहि बातमे किताबमे लिखने रही पिछला बेर, तहिना कऽ के विमर्शमे हमर रुचि अछि आओर विमर्शमे हम लिखबो करब आओर हम सब ठाम अहाँके ओकरा देबो करबै, किंडल पर चाहे आन ठाम पर। आओर खिस्सो कहियो लिखैके जे छै, खिस्सा या कथा, ओ इच्छा बड्ड अछि। यदि महाराज साहेब पर कोइ आगू नहि उठबै छथि बीड़ा, तऽ हमर मोन अछि जे हम पूरा महेश ठाकुर से शुरू करबनि और अंत तक जे छै सबके कथा के जते भेटतै ओकर नव दिस से पहिने लिखल गेल छै, ओकर नव तरीका से एक बेर लिखे के प्रयास करबै, यदि कोई और नहि उठबै छथि तखन। प्रश्न अछि, अपन एकटा मैथिली भाषा केर कथा सेहो पोस्ट करब? हँ, जरूर करब, लिख लेब तखन तऽ अवश्य करब मैथिली भाषा के कथा। और हमर जे कथा रहत ताहिमे, एहिसँ पहिनो जते लिखलियै है ताहिमे अहाँके मिथिला परिवेश के कथा नहि अछि, कियाकि हम तऽ प्रवासी छी, तऽ हम एतुक्का कथा के मैथिली मे लिखलहुँ हेँ, से केलहुँ हेँ। से हम करऽ चाहै छी तहिना कि हम नॉर्वे के विषय मे यदि कोनो चीज गढ़ै छियै, पात्र सबटा नॉर्वेजियन रहता लेकिन भाषा रहत मैथिली, से भऽ सकै एकटा अलग तरहक रहतै। ठीक अछि, बहुत नीक लागल अहाँ सबसँ गप कऽ के, और गप मतलब मोनोलॉग कऽ के, और लेकिन कमेंट सब पढ़लहुँ और आशा अछि जे मैथिली के वैश्विक विस्तार हेतै। हम सब मैथिली किताब सब जेना एतऽ रहबै नॉर्वे में तखनो खूब पढ़ि सकबै। ठीक छै, धन्यवाद।